बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क क देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः आर एक बेर परमेश्वरक पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब यशायाह के पोथी के तैतालीसम आर चौवालीसम अध्याय के अध्ययन करब। पवित्र पोथी की प्रभाग विशेष कऽ कऽ तैतालीसम अध्याय परमेश्वरक वाचा के विषय में बताबैत अछि। ई प्रभाग बताबैत अछि जे परमेश्वरक लग इसराइली प्रजाक लेल बड गंभीर योजना रहनि। रोमियोक पोथी में हमरा लोकनि सेहो एहि बातक देखैत छी। 11 अध्याय के 1 पद में एहि बातक बड नीक वा स्पष्ट रूपे ओतऽ बताओल गेल अछि। एहि दुआरे ध्यान दियौक, एहि दुआरे हम चाहैत छी कि परमेश्वर अपन प्रजाक त्याग देने छथि, कदापि नहि। हमहूँ तऽ इसराइलिये छी, इब्राहिमक वंश और बेन्यामीनोक गोत्र में सँ छी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ। रोमियोक पोथी तकर 11 अध्याय तकर 1 पद में एहिठाम संत पौलुस बता रहल छथि कि परमेश्वर कहियो अपन प्रजाक परित्याग नहि करतथि, परमेश्वर कहियो अपन भक्त के एम्हर ओम्हर नहि करतथि। अर्थात परमेश्वर अपन भक्त सँ, अपन प्रजा सँ अथाह नेह राखैत छथि। यशायाह के पोथी तकर 43 अध्याय 1 पद एहि बातक स्पष्ट करैत अछि। हे इसराइल, अहाँक रचऽवला, और हे याकूब, अहाँक सृजनहारा यहोवा अब एना कहैत छथि, नहि डेराउ, किएक तऽ हम अहाँक छोड़ा नेने छी, हम अहाँक नाम लऽ कऽ बाजलहुँ हेँ, अहाँ तऽ हमरे थिकहुँ हेँ। जेनाकि हमरा लोकनि एहि बातक सिखलहुँ हेँ कि पवित्र पोथी बाइबिलमे 366 बेर एहि बातक बताओल गेल अछि कि अहाँ नहि डेरायब। दोसर गपमे डेराउ नहि, किएक तऽ हम अहाँक संगमे छी। एहि बातक प्रभु परमेश्वर बाजि रहल छथि कि हम अहाँक संगमे छी। ई अभिव्यक्ति बड छोट अछि, बड स्पष्ट अछि, मुदा बड गंभीर सेहो अछि। आ सवाल उठि रहल अछि कि प्रभु किनका संगे छथि? हुनके संगे छथि जे खराई सँ चलैत छथि, जे प्रभुक आज्ञाक पालन करैत छथि। ई नहि कि जँ अहाँ आज्ञाक पालन नहि करबैक तऽ प्रभु अहाँक संगे रहताह आर अहाँक ओ सहायता करतथि। और प्रभुमे अहाँक एहि बातक बड आर बेसी स्पष्ट करऽ पड़त कि परमेश्वर कोनो एहन काज नहि कऽ सकैत छथि जे काज अप्रमाणिक होइक, जाहि काजक आधार सत्य नहि होइक। तहन केओ एहि बातक अनेरे नहि बाजि सकैछ कि प्रभु अस्पष्ट बातक पवित्र पोथी बाइबिलमे बाजने छथि। प्रभु बड स्पष्ट छथिन, ओ सबटा बातक बड स्पष्टताक साथ बाजि रहल छथि। जहन अहाँ जल भेदऽ जायब आ अहाँक संगे संगे रहब, आ जहन अहाँ नदी दऽ कऽ जायब तहन ओ हम अहाँके डूबऽ नहि देब, अर्थात ओ अहाँके डुबा नहि सकैछ। आ जहन अहाँ आगिमे दऽ कऽ चलब तहन अहाँके हम रक्षा रखवाली करब, अहाँके हम ताव नहि लागऽ देब। वा एहि तरहक गप एहिठाम कयल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ यशायाहक पोथी तकर 43 अध्याय आ 2 पदके पढ़ि कऽ देखियौक, ओतऽ एहि बातक सत्यापन कयल गेल अछि। ई बात इसराइलीक संगे लागू होइत अछि और यह बात झलकैत सेहो अछि, किएक तऽ ई बात इसराइलीक संगे भूतकाल धरि भऽ चुकल रहनि, मुदा वर्तमानमे सेहो भऽ सकैछ जँ ओ सब विश्वासमे नहि रहितथि। उद्धार प्रभु यीशुक हाथे संभव अछि, आर किनको हाथे संभव नहि अछि। किएक तऽ हम प्रभु अहाँक परमेश्वर छी, इसराइलक पवित्र, हम अहाँके उद्धारकर्ता छी। अहाँके छोड़ाबऽमे हम मिस्रसँ आ अहाँके शान्ति आ कुश आ सभक कऽ देने छी। एहि तरह एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 43 अध्याय के 3 पदमे देखैत छी। एहि तरह प्रभु परमेश्वर मनुख जातिके बाजि रहल छथि कि अहाँ डेरायब नहि, अहाँ एम्हर ओम्हर नहि जायब, किएक तऽ प्रभु परमेश्वर अहाँके कमजोर नहि हुआ देत। प्रभुके संगतिमे जँ अहाँ बनल रहब तऽ कहियो परमेश्वर अहाँके अनेरे छोड़ि कऽ कतहु नहि जेताह। उद्धारक स्थिति यैह थिक। अहाँ कमजोर भऽ सकलहुँ हेँ, मुदा परमेश्वर कमजोर नहि छथि। स्मरण राखब, अहाँ कमजोर भऽ सकलहुँ हेँ, मुदा परमेश्वर कमजोर नहि छथि। आ यैह बात चुनल प्रजाक लेल बड नीक अछि, किएक तऽ चुनल कमजोर प्रजाके मजबूत करताह, ई प्रभुक वचन छनि। एहिठाम हमरा सब शान्तिके पराकाष्ठाके देख रहल छी कि कोनो परिस्थितिमे रहू, प्रभुक शान्ति, यीशुक शान्ति अहाँक लगमे अछि, अहाँक सन्मुखमे अछि, अहाँक जिनगीमे अछि, अहाँक राष्ट्रक सङ्गे अछि, अहाँक समाजक सङ्गे अछि, अहाँक परिवारक सङ्गे अछि, अहाँक क्षेत्रक सङ्गे अछि। ओ अहाँक जिनगीके तकरा बाद ओ अहाँक आत्माके बड मजबूत कऽ देत। हमर यैह बात अछि, एहि बातक हम सिखलहुँ हेँ। हमर नजरिमे अहाँ अनमोल और प्रतिष्ठित ठहरलहुँ हेँ और हम अहाँसँ प्रेम राखैत छी। एहि कारणे हम अहाँक द्वारा मनुखक और अहाँक प्राणक बदलामे राज राजक लोकके दऽ देब। एहि बातक अहाँ एहिठाम यशायाक पोथी 43 अध्याय के 4 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि बातक हमरा सब कल्पनो नहि कऽ सकैत छी जे परमेश्वर इसराइलीसँ ततेक प्रेम राखैत छलाह। दोसर गपमे एहि बातक हमरा लोकनि कोनो शब्दमे अभिव्यक्त नहि कऽ सकलहुँ हेँ कि परमेश्वर अहाँसँ कतेक प्रेम राखैत छथि। नहि डेराउ, किएक तऽ हम अहाँक सङ्गे छी। हम अहाँक वंशके पूरबसँ लऽ जायब आओर पश्चिमसँ सेहो जौर करब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर अहाँक वंशके बहुत पैघ कऽ देत, बहुत बड़ा बना देत। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे देख सकैत छी। हम उत्तरसँ बाजब जे दऽ दिअ आओर दक्षिणसँ सेहो जौर करब। राखू, हमर पूत दूरसँ आर हम बेटी सबके धरतीके छोरसँ लऽ आनू। यशायाक पोथी 43 अध्याय 6 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा सब ओहि पूर्ण छुटकाराके विषयमे देखैत छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीहमे पूर्ण छुटकारा अछि। आब अहाँ कहबै कि ओहि छुटकारा कोन बातसँ? तऽ प्रभु यीशु मसीहमे पापसँ पूर्ण रीतिसँ छुटकारा अछि। आर कतौ ई बात सम्भव नहि थिक, मुदा प्रभु यीशु मसीहमे ई बात सम्भव अछि। आशीष प्रभुक दिससँ अहाँक जिनगीमे आबि रहल अछि। यिर्मयाक पोथी तकर 31 अध्याय 10 पद एहि बातक कहैत अछि, हे जाति जातिक लोक सब, प्रभुक वचनक सुनियौक, आर दूर दूरक द्वीपमे सेहो हुनक प्रचार करियौक आ कहियौक जे इसराइलीके तितर बितर कऽ देने छथि, वएह हुनका जौर सेहो करतथि आर एहन रक्षा करताह जेना चरबाहा अपन झुण्डक रक्षा करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाक पोथीमे देखैत छी 31 अध्याय के 10 पदमे। एहिठाम हमरा सब एहि बातक देख रहलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर अपन लोकके गुणानुवादक अनेरे भस्म नहि हुआ देथिन, अनेरे अकारथ नहि जाय देथिन, किएक तऽ प्रभु एहि बातसँ नहि राखैत छथि। हमरा लोकनि जानैत छी कि प्रभुक महिमामे, प्रभुक कृपामे आ हुनक करुणामे एहि बातक हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ, किएक तो असगरे अपन गद्दी पर नहि बैसताह, अहूँ प्रभुक संगे गद्दी पर बैसबेक, अहूँ प्रभुक संगे बैस कऽ लोकक न्याय करबेक। एहि बातक हमरा लोकनि प्रभुक वचनसँ सीखैत छी। प्रभुक वाणी अछि जे अहाँ हमर साक्षी थिकहुँ हेँ आ हमर दास थिकहुँ हेँ, जिनका हम एहि द्वारा चुनलहुँ हेँ जे सभक सभ हमरा ऊपर विश्वास करू आ ई जानि लिअ जे हम तऽ वएह थिकहुँ हेँ, हमरासँ पहिने केओ परमेश्वर नहि भेलाह आ नहि हमरा बाद केओ परमेश्वर हेताह। एहिठाम एक बातक स्पष्ट कऽ रहल छथि भविष्यवक्ता कि प्रभुके छोड़ि कऽ, यीशुके छोड़ि कऽ आर दोसर केओ प्रभु नहि छथि आ नहि केओ प्रभु भऽ सकैत छथि, किएक तऽ परमेश्वर एकमात्र छथि। ओ असगरे अपन पद पर विराजमान छथि, ओ असगरे एहि पदक सम्हारने छथि आर दोसर केओ ओहिठाम जा कऽ नहि बैस सकैत छथिन। हमही प्रभु थिकहुँ हेँ और अहाँके छोड़ि कऽ आर केओ उद्धारकर्ता नहि छथि। एहि बातक हमरा लोकनि सेहो यशायाहक पोथीमे एहिठाम देख रहल छी 11 पदमे। आ जे अहाँ हमरा दिस फिरब तऽ हम अहाँके आशीष देब, और जँ हमरा लगमे रहब तऽ हम अहाँके रक्षा रखवाली करब। जँ हमरासँ अहाँ नहि राखब तऽ हम नेहके पराकाष्ठा पर अहाँके जाकऽ राखि देब, अहाँके इच्छा पूर्ण कऽ देब और अहाँके इच्छाके अनुसार अहाँके जिंदगीमे काज हैत। एहि तरह प्रभुक दास एहि बातक एहिठाम स्पष्टताक साथ बाजि रहल छथिन। एहि दुआरे हम पवित्र स्थानक हाकिम सभक अपवित्र ठहरेलहुँ हेँ। हम याकूबक सत्यानाश और इसराइलक निंदा नहि हुअ देलियनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर बाजि रहल छथि कि हम इसराइली के रक्षा करलहुँ, हम हुनक निंदा नहि हुअ देलियनि। अखन धरि हम हुनक रक्षा रखवाली कयने छियनि, आगुओ हम करबनि जँ ओ हमरा संगे रहितथि। इसराइलक वर्तमान अवस्थाक दिस जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि ओतऽक स्थिति बड विराजमान नहि छनि, ओतऽक स्थिति बड नीक नहि छनि, ओतऽक स्थिति पूर्ववत नहि छनि, अर्थात ओतऽक स्थिति बड विपन्न भऽ गेल छनि। किएक तऽ ओ सब जीवित परमेश्वरक आराधना करनाइ, महिमा करनाइ बिसरा देने छथि। जहन केओ परमेश्वरके बिसरा देतिक, जहन केओ जीवित परमेश्वरके अपन जिंदगीसँ फरक कऽ देतिक, तऽ हुनका जिंदगीमे शान्ति नहि भऽ सकैछ। हमरा लोकनि 44 अध्यायमे एहि बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम देख रहल छी। ओ बाजि रहल छथि कि आजुक दिनक जे अजगुत प्रेम अछि, जाहिमे प्रभु यीशु मसीह विराजमान छलाह आ विराजमान छथि, अपन मनके परिपक्वतामे, अर्थात मन फिरावक आत्मा अहाँके आनबाक जरूरत अछि। जेना कि हम बार बेर बाजि रहलहुँ हेँ कि 44 अध्याय एहि विषय वस्तुक ऊपर जोर दऽ रहल अछि कि मोन फिरेबाक आत्माक आवश्यकता मनुख जातिमे भेनाइ बड़ जरूरी अछि बा महत्वपूर्ण सेहो भऽ जाइत अछि। यशायाक पोथी तकर 44 अध्याय आ 3 पद कहैत अछि, किएक तऽ हम पियासल भूमि पर जल आ सूखल भूमि पर धाराके बहायब। हम अहाँक वंशके अपन आत्मा और अहाँक संतान पर अपन आशीषक उड़ेलब बा उझलब, यैह नीक रहत। ई बात हमरा लोकनि एहिठाम 3 पदमे देखैत छी। ई समाद एहिठाम योएलक पोथीसँ सेहो आबैत अछि। 2 अध्याय के 28 पदसँ लऽ कऽ 32 पद सेहो एहि बातक कहैत अछि। आ जँ अहाँ भावी जिनगीक दिस ताकि रहल छी कि प्रभु अहाँक संगे छथि, प्रभु अहाँक संगे रहितथि, तहन अहाँ ई काज अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ। आराध्य आ आराधना दुनूमे अहाँक लागल पड़त, किएक तऽ आराध्य वएह छथि आ आराधना करबाक अधिकार मनुख जातिके पिता परमेश्वर देने छथिन। किएक तऽ ई बात पेंतीकोस्तक दिनमे पूरा भऽ गेल रहैक, जहन प्रभुक आत्मा ओतऽ आबि कऽ लोकक उत्तेजित कऽ देने रहैक आर लोक सब प्रभुक आराधनामे बहुत तल्लीनताके साथ लागल छलाह। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम हमरा लोकनि यशायाहक पोथीमे देखैत छी कि जे प्रजाति हुनक आराधनामे तल्लीनताके साथ लागल रहतैक, प्रभु हुनका कहियो नहि बिसारथिन। एहिठाम जे जाइत शब्द अछि, आर एक बेर हम अहाँके बता दैत छी, ई जेना हमरा लोकनि जाइत शब्दक लैत छी ओहि तरह नहि अछि। ई थिक दू तरहक जाइत, एक जाइत जे प्रभुके मानैत छथि, एक जाइत जे प्रभुके नहि मानैत छथि। अर्थात मनुख जातिके दू भागमे एहिठाम बाँटल गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि प्रेरितक पोथी तकर 2 अध्याय तकर 16 पदमे एहि बातक देखैत छी। तकरा बाद 2 अध्याय के 11 पदमे सेहो एहि बातक स्पष्टीकरण होइत हमरा लोकनि देखैत छी। आगाँ प्रेरितक पोथी 2 अध्याय तकर 13 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि, किएक तऽ एहि अभिव्यक्तिके लऽ कऽ बहुत बेर बहुत विद्वान सब तरह तरहक गप करैत छथि। गूढ़ रहस्य इएह थिक, गूढ़ तथ्य इएह थिक कि परमेश्वरक बिनु केओ किछु अपन जिंदगीमे नीक नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभु पवित्र छथि आ बिनु पवित्रताके परमेश्वरके केओ प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। तकरा बाद एहि तथ्यक पूर्ति हमरा लोकनि स्पष्टीकरण देखैत छी योएलक पोथी तकर 2 अध्याय 30 पद आ 31 पदमे सेहो एहि विचारधाराके, एहि सत्यके उजागर करैत अछि। योलक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 28 पद सेहो एहि विचारक अवस्थित कऽ कऽ राखैत अछि। दोसर गप में 28 पद एहि बातक उजागर करैत अछि कि हुनका बिनु मनुख कहियो आगाँ नहि भऽ सकैत छथि, नहि जा सकैत छथि। 9 पदसँ लऽ कऽ 20 पद धरि बड तित्ता कहियो प्रहार कयल गेल अछि, बड स्पष्ट प्रहार कयल गेल अछि। अर्थात बताओल गेल अछि कि अहाँके अर्थात मनुख जातिक कहियो आकारक दिस फिरबाक नहि अछि आ जे ओम्हर जायत हम हुनकासँ अपन मुँह फेर लेब। किएक तऽ पवित्र आत्माक काज बड नीक विधाक साथ ओतऽ आरम्भ भेल छलैक, अर्थात ओहिठाम जतऽ प्रभुक लोक सब छलाह पेंतिकोस्तके दिन। संत पौलुस ओहि बातक दिस इशारा करैत छथिन। ओ बाजि रहल छथि जे एहि तरह हमरा लोकनि कोनो बातक जँ प्रभुमे छी तऽ प्रभु निष्फल नहि हुअ देताह, ओ सबटा बातक सफल कऽ देथिन। मुदा जतेक बात अहाँ चाहैत छी कि हुएक आ जँ अहाँ प्रभुक आज्ञाक विरुद्धमे जाइत छी तऽ ओ अहाँक कोनो काज सफल नहि हुअ देथिन। यशायाक पोथी 44 अध्याय 10 पद एहि बातक कहैत अछि, के देवताक निष्फल आकारक ढालने अछि? एहिठाम प्रभुक दास यशाया बाजि रहल छथि जे अहाँ किएक अपन काल एहि तरहक विचारमे, एहि तरहक काममे गमा रहलहुँ हेँ? अहाँ अनेरे अपन जिनगीके बहुमूल्य कालके किएक एम्हर ओम्हर दऽ रहल छी? इसराइलीके सम्बन्धमे भविष्यवाणी कयल गेल अछि पद 28 मे। ओतऽ बताओल गेल अछि कि जे अहाँ जँ प्रभुक संगतिमे बनल नहि रहब तऽ अहाँक चरवाहा अहाँसँ अपन रास अलग कऽ लेताह, अर्थात अहाँके चरौनाइ छोड़ि देथिन। मानि लियौ समझाबैत समझाबैत प्रभु जहन थाकि जेताह तहन ओ अहाँके छोड़ि देथिन और अहाँसँ ओ अलग भऽ जेथिन। एहि बातक हमरा लोकनि 28 पदक पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। एहि बातक विषयमे एहिठाम बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। प्रभुमे अहाँ एहि बातक परमेश्वर वचनमे देख सकैत छी। आ जे एहि तरहक विषयमे कहैत छथि ओ हमर ठहरावल चरवाहा छथि आ ओ हमर इच्छाक पूरा करताह। यरूशलेमक विषय कहैत छथि ओ बसावल जायत और मंदिरक विषयमे अहाँक नींव देवल जायत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 28 पदमे देखैत छी। अर्थात प्रभु यीशु मसीहक आगमन, हुनक चरवाहाक रूपमे अपन लोकक लेल देखभाल करनाइ, तकरा बादमे ओतऽ अर्थात यरूशलेममे प्रभुक मन्दिरक बनबाक विषयमे भविष्यवाणी कयल गेल अछि। ई सबटा भविष्यवाणी हमरा लोकनि देखैत छी पूर्ण भऽ गेलैक। जेना हम अहाँके बाजलहुँ हेँ कि बहुत भविष्यवाणी यशायाह जी कयने रहथि ओ सबटा पूर्ण भऽ गेल अछि, मुदा किछु भविष्यवाणी अखनो धरि पूर्ण नहि भेल अछि। ओ धीरे धीरे कऽ कऽ पूर्ण भेल जा रहल अछि। दोसर गपमे एक एक कऽ कऽ पूर्ण भेल जा रहल अछि। एहि बातक स्मरण राखब जे ई पद अगला अध्यायक विषयमे कहैत अछि, अर्थात 45 अध्यायके विषयमे कहैत अछि जे कूश देशक सम्बन्धमे बड गम्भीर भविष्यवाणी अछि। एहिठाम हुनक नाम हुनक जन्म भेलासँ 2 शताब्दी पूर्व एहि बातक भविष्यवाणी कयल गेल अछि। अर्थात ओहि देशक एहि संसारक इजोतमे आबयसँ लगभग 2 शताब्दी पूर्व, 200 बरख पूर्व एहि बातक भविष्यवाणी एहिठाम कयल गेल छलैक, जे हमरा लोकनि देखैत छी कि यशायाहके भविष्यवाणीके बाद पूर्ण भऽ जाइत अछि। ई बात दोसर अध्यायमे हमरा लोकनि सीखब, अर्थात 45 अध्यायमे हमरा लोकनि सीखब। एहि तरह पवित्र पोथीमे ओहि गम्भीर तथ्यके बताओल गेल अछि जे परमेश्वर अपन प्रजाके साथे कहियो अनर्थ नहि करतथि। हमर मित्रवर, हमरामे सँ बहुत लोक एहनो छथि जे एखनो परमेश्वरके पवित्रताके विषयमे बेर-बेर विचार करैत छथिन। एहिठाम यशायाह एकटा बात स्पष्ट कऽ रहल छथि कि मनुखके परमेश्वरक प्रति बहुत विचारवान रहबाक छनि, किएक तऽ प्रभु स्वयं विचारणीय प्रश्न राखि देने छथि। एकर अर्थ ई नहि भेलै कि हमरा लोकनि खोजबीन करी कि परमेश्वर हमरासँ की चाहैत छथिन। सोझ गपमे यशायाह एहिठाम भविष्यवाणी कऽ रहल छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकने छथि, हुनक काज इएह छनि कि ओ अपन प्रभुक लगमे जाइक प्रार्थना करथि जे हे प्रभु, हमरासँ अहाँ जे चाहैत छी से हमरासँ करौ। किएक तऽ हमरा लोकनि एहिठाम 28 पदमे देखलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अबैया छथि। प्रभु यीशु मसीह आबि रहल छथि। प्रभु यीशु मसीह अपन लोकक मदद करबाक लेल एहि संसारमे विराजमान हुअवला छथि। ई घटना एहि संसारमे घटलैक। ई घटना सत्यापित भऽ चुकल अछि। प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि चुकल छथि। अपन लोकक लेल सूली पर चढ़ि कऽ अपन प्राण गमा चुकने छथि। अपन लोकक लेल उद्धारक बाट खोलि चुकने छथि। आ जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताक रूपमे ग्रहण करतथि, हुनका लेल स्वर्गक द्वार खुजल छनि। ई सभटा बात आ एहि सभटा बातक जे भविष्यवाणी यशायाह कयने रहथि, हमरा लोकनि देखैत छी ओ पूर्ण भऽ गेल अछि। दोसर पक्ष थिक एहि भविष्यवाणीके, ओ ई थिक कि प्रभु यीशु मसीह न्यायकर्ताक रूपमे, अर्थात सर्वोच्च न्यायी बनि कऽ संसारमे अबैया छथि। ई भविष्यवाणी पूरा हुअवला छिक। ओ हमरा सभक उठा कऽ एहिठामसँ लऽ जेताह। ओ हमरा सभक अपना संगे रखताह। कतेक कालक लेल? एहिठाम लिखल गेल अछि बाइबिलमे, अनन्त कालक लेल। ओहि कालक विषयमे कोनो गिनती नहि देवल गेल अछि। तहन जे केओ प्रभु यीशु मसीहक संगे दुःख उठा रहल छथि, 70 बरख, 80 बरख, केओ केओ 90 बरख, केओ केओ 100 बरख, तहन अहाँ ई बातक विचार कऽ कऽ राखियौक, एहि बातक ऊपर विश्वास करियौक, एहि संसारक के पल भरक के कलेश, कने कालक कलेश अहाँक अनंत कालक के शांति में लऽ जायत। एहि युगके, एहि दुनियाके कने कालक कलेश अहाँक अनंत कालक शांतिमे, अनंत कालक आनन्दमे लऽ जायत। एहि बातक सत्यापन हमरा लोकनि एहिठाम यशायाके भविष्यवाणी होइत देखैत छी। ओहि बातसँ हमरा सब बुझैत छी जे उद्धारकर्ताक एहि द्वारा प्रभु पठौलथि जाहिसँ मनुख जाति सुधरैक, मनुख जाति बुझैक, मनुख जाति ईश्वरके चिन्हैक आर मनुख जाति यीशुके शोणितसँ स्वयंके धोइ कऽ स्पष्ट करैक, शुद्ध करैक, साफ करैक। हमरा सबके प्रभु यीशु मसीहके शोणितसँ स्वयंके शुद्ध करबाक अछि। आब आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक हम आज्ञा चाहैत छी अहाँसँ। हमरा एहिठाम पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।